सासुर में खोला छै कचरी मुरही के दोकान, कचरी मुरही के दोकान, आ बगले में छै हमर ससुर के मकान। अरे सासुर में खोला छै कचरी मुरही के दोकान, कचरी मुरही के दोकान, आ बगले में छै हमर ससुर के मकान। आ सासुर में हम खोलने छी कचरी मुरही के दोकान, आ बगले में छै हमर ससुर के मकान। एहि दुआरे सासुरमे आबिके ई दोकान खोललहुँ कि गाँवमे, अपना गाँवमे रहै छलहुँ बेरोजगार, ओम्हरसँ ओम्हर बौआइ छलहुँ। कोइ केम्हरोसँ आबै छल, टहल टिकौरा करबा लै छल, कहै छलै रौ फलामा कनि ई काज कऽ दे। कोइ कहै छल केम्हरोसँ कनि एगो एक चोत कऽ कनि गोबर उठा कऽ फेंक दे। आ कोइ पैसा दै छल 50-25, आ कोइ नहि दै छल। आँय, ओहिसँ हमर दिन गुजर कटिते नहि। ताहि दुआरे एलहुँ सासुरमे, ससुर नंग ई प्रस्ताव रखलियै, कहलियै बाबूजी एहन दिन एहन राति छै, केना हमर सबके दिन दुनिया कटतै। अपन हमरो ससुर कहलक लिअ 5000 रुपैआ आ तै कोनो बिजनेस करू। आँय, तऽ हम सोचलहुँ कचरिए मुरहीमे बड़ फायदा होइ छै, ताहि दुआरे कचरी मुरहीके दोकान खोलि लेलहुँ। एक छिट्टा आनने छलियै मुरही आ कचरी, तऽ बुझा कैयम प्लेट झक्का उड़ि गेलै, बिकलै एते से। बिक्री बढ़िआँ भऽ रहल छै, भऽ रहल छै बिक्री, लेकिन एकेटा छै एहि गाँवमे बहुत उधारी लऽ लैए। आँय, एते बिकलै एकोटा रुपैआ एखन तक बहिनी नहि भेल, नहि भेल बहिनी। ई नमान है लिया। अच्छा ससुर जी चलि एला। बाबूजी। हाँ, हाँ। आ, के कथी लऽ के एलखिन? तेल, तेल। ओ करू तेल है? हाँ, हाँ। चल बढ़िया। बिक्री चलै छै ने? हाँ, बिक्री तऽ एकदम दनादन चलि रहल छै, बहुत बढ़िया। एक पतिया मुरही बिका गेलै, कचरी कैयम प्लेट अथी निकाललियै, सब बिक्री भऽ गेलै, धकाधक चलि रहल छै। इएह हेबाक चाही ने। रामजी के इच्छा से। हाँ। अहाँके कतौ तऽ काज धार तऽ लागै नहि छलै। हाँ हाँ। तें ने अहाँके 5000 रुपया देलहुँ बिजनेस करै लए की आहा, इएह दुआरे ने। बाप रे बाप, ई उपकार हम केना बिसरि जेबै बाबूजी, कोना बिसरि जेबै? आँय, हिनकर उपकार हम कहियो बिसरि सकै छियै? आँय, एगो काजे हमरा धरा देलखिन, बुझियौ एगो नौकरी हमरा भऽ गेल। आब तें ने तीसो अपन दिन बिजनेस कचरी छै। मुरहीके दोकान खोलबै तऽ पाइ कमेबै, आ नहि खोलबै तऽ एकोटा रुपैआ नहि कमेबै। की एहि गाँवमे उधारी सब नहि ने दै छियै ककरो? केना बता दिए बाबूजीके जे उधारी लागि गेलै पहिले से? आँय, नहि बाबूजी, उधारी पुधारी तऽ हम देबे नहि हँ, करै। एहि गाँवमे हाँ हाँ। एहि गाँवमे उचक्का सब बड्ड छै, खा लेलक आ जल्दी पाइयो नहि दैत रहल। से बात छै, उधारी खा के पाइ नहि दे है। नहि नहि, हम तऽ धी जमाए छी, हमरा तऽ पैसा दऽ देतै कहने है लोकसब। हँ, उधारी केना दऽ देबै लोक सबके? कोनो हम चिन्है नहि छियै। देखहक देखहक, अहाँ तऽ सब बुझा देबै। बुझा बुझा। गाँव हमर तऽ अहाँ केना बुझि जेबै से कहू? बुझबै नहि तऽ? आँय, अरे कनि मनि हमरो जानकारी रहबाक चाही बाबूजी। हाँ। तऽ जाउथ ने, ई कथी लए एतऽ बैसल छथिन? आँय। तऽ इएह देखै कथी लए एलहुँ। खेथिन? कते के बिक्री भेल से कोइ देख पूछै लए एलहुँ। आइया एक पथिया मुरही आ कैयम प्लेट तऽ कचरी उड़ि गेलै। चॉप बनेलियै, चॉपके मसल्ले आब सधि गेलै, से बनेबै सबटा सधि गेलै। बिक्री तऽ खूब चलल। कचरी उधारी दै छियै। कचरी खेथिन दूगो? नहि, हम अखन नहि नहि, खा के देख लेथिन। से तऽ बनबै छै बढ़िआँ, हम तऽ खेबे करै छी। आ नहि खेथिन तऽ जाउत जाउत घर पर रहथिन। देबै ने ककरो उधारी तुधारी से कहि अखन दोकानदारी सूचना दऽ दै छी। हाँ हाँ, ककरो नहि देबै उधारी। हाँ। जाउ। महिलो सब बनाबै छै चालू पुर्जा, एना अहाँके पटिया लेत ने, समझ खाय के बहाने में खूब पटिया लेत। हम अपने जानै छियै सबटा बात की ई की कहथिन। जाउ जाउ। अच्छा ठीक छै। जाउ। देख लेब अहाँके। हाँ हाँ। आ पूँजी डुमेबै तऽ अहाँके हम बड्ड बात कहब, से कहि दै छी अहाँके। जाउथ ने तोरी बहि, कहे पूँजी बुरेथिन तऽ तब बतेबै हिनका। आँय बुझहक, ताहिमे पहिलिएसँ उधारी लागि गेलै, केना बता दै छी आइ अपना ससुरके जे उधारी लऽ लऽ लेलकै लोकसभ? आँय, ओ ने 10टा बाते कहिते। पाहुन यौ, चुनापुर वाला पाहुन। के अपने? अरे हम छियै चौरापट्टी वाली। ओ अपने के नहि पहचानलियै, किछु लै के छै एखन? कचरी के दुकान खोललियै ये यौ? हाँ, कचरी के आँय? दुकान खोलने छियै। गेदैया एहि कात आउ ने, पाँचरे में बैसू। अच्छा कोई बात नहीं, कोई बात क्या नहीं। गो कचरी खेबै? आँय? क्या गो कचरी खेबै? अरे जब अहाँ खिएबै तऽ जते खिएबै तऽ खाला हम तैयार छियै, कियाकि पाहुन तऽ लगबै। हाँ हाँ, से तऽ पाहुन हाँ। छियै, लेकिन दोकानदारी में पाहुन सब नहि। अरे ओ तऽ बुझलियै। रिश्तेदारी हम नहि निभाबै लए आबै छियै। हाँ, कनि कचरी कचरी जे खियाइतो हमरा दूगो चारि गो। कचरी? हाँ, देखती अहाँके हाथ के टेस्ट केहन छै। किया? तब ने बतैती के कते एहि गाँव में बिकायत कते नहि बिकायत, कियाकि एहि गाँव के हम भेलियै यौ, अहाँके हर चीज बता सकै छी। एहि गाँव में कते के जनसंख्या छै, देखियौ। कते के अहाँके की बिक्री होत। बात ई है बुझलियै? की? हम बड़का बड़का कचरी बनबै छियै, बुझलहुँ? हाँ। तऽ हम 2 रुपैये देब कचरी, 2टा देलहुँ कचरी, अच्छा। 4 गो रुपैआ लागि जेत अहाँके। ओ। मुरही अखन नहि यऽ, मुरही शॉर्ट कऽ गेलै। बुझ। हाँ। यानी कि हम देर कर देलियै आबै में। आबै में देर नहि केलियै तऽ, हाँ। अच्छा। अरे 4 बजे से दोकान खुलल है, अखन टाइम देख लियौ, अखुनका टाइम में मिला लियौ, 4 बजे के टाइम मिला लियौ। केहन छै सरोजनी जी, टेस्टी है? बड़ नीक कचरी बनल यऽ यौ, गजब के बनल है कचरी। बनल छै ना? हम्म। तब ना छौका उड़ै है। पहचाने में अहाँके धोखा भऽ गेल, पता है कैलिया? हमरा? हम्म। कैला, कैला धोखा भऽ गेल? शादी में जे रही अहाँ यार, हाँ। तहिया गोर लगी, हाँ। अखन कारी लगै छी, से किया? की बताबू अपने के, केकरा कहबै के पतिएतै, जकरे कहबै सएह लतिएतै। मतलब? हाँ, विपत्ति के मारल हम कारी भऽ गेलहुँ, विपत्ति के मारल। हाँ, दैबा डांग मारे है तऽ बुझै छियै, केहन केहन के तऽ छक्का छोड़ा दे। लोग के डांग मारल तऽ छूटो जाए, लेकिन दैबा लेकिन के डांग मारल नहीं छूटे। जे भी रहो, अहाँ के बियाह में जे एंजॉय भेल रहो, बड़ मस्ती हम सब केने रहियै, नचने जे रहियै अहाँ हमरे साथे नचने रहियै डीजे पर। हाँ, बियाह में गीत गौने रहियै अहाँ के हम ही। खेलना। या, पाहुन। खा के पैसा निकाल। पाहुन। के छी? बुझियौ, कचरी के बेचै छियै अपने लगलियै? मोटकी? अहाँ के जेठ सास छी। ओ जा जा जा, गोर लगै छियनि जेठ सास। खुश रहू, खुश या रहू। सुरकी दाइ। आ, भौजी, अरे तोरी के अहाँ भी खा रहल छी कचरी? हाँ। केहन लागे है भौजी? अरे लालबत्ती दाइ के घर वाला के हाथ के कचरी खा लै छियै। कहलियै पाहुन। हाँ, की बात? की कहलहुँ कि कहू? हम तऽ जाइ छलियै बाजारे, लेकिन की? अहाँ के कचरी देख के हम कहलियै आब नहि जायब। ओ, कचरी देखिए। हाँ, कहलियै कनी दऽ अरे देतू। जे खेतै हमर कचरी उ मौगी हेतै खचरी। हे हे देख देख देख। हाँ। केहन छी? ठीक बात, ठीक केहन बात। छी अहाँ? सरोजनी लागब देखियौ, एहन बात नहि बाजू। मजाक कऽ लेलियै, मजाक। कहलहुँ, हाँ। दिअ ना हमरो मुरही आ कचरी। मुरही कचरी? हाँ। ओ तऽ मजाक जे करबै ने तऽ हम मजाक हाँ, बंद हाँ, कर जाब। हाँ, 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 दाँत देखियौ, चीर लै छी। मुरही तऽ नहि दऽ सकै छी, मुरही शॉर्ट कऽ गेलियै। आ हम कचरी बेचबो करै छियै तऽ 2 रुपैआ कचरी। बुझलहुँ? अरे 2 रुपैआ की? बड़ा अहाँके महगा चारि भऽ गेलै रुपैआ दऽ प्याज। देब। 2 कचरी लाउ ने। 2 गो कचरी? हाँ। अच्छा देखिए, अहाँके 4 रुपैआ के तखन खेलियै। अलियै। कहलहुँ पाहुन। 4 2 पाहुन यौ, बढ़िया बिकैया ना? 8 रुपया के भेल। हाँ, हाँ। अच्छा ठीक। 4 रुपया के तखन आ 4 हाँ, रुपया के बुझलियै, अखन भऽ गेलै। 8 रुपया। चलै छी। भौजी, जाइ छियै? हाँ, चलै छी। की है? याय। आँ? याय, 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 याय। आँ? याय। एना सुन, एना सुन। तोर बहिनी। की बात? हाय, अहाँ जे उठि के चलल गेलियै, चलल जाइ छियै। हाँ। आ पाइ के देतै अहाँके? सएह देत कि, आ, यरवा देत कि भदरवा हे देत? देख पाहुन, मुँह सम्हारि कऽ, मुँह सम्हारि कऽ, मुँह सम्हारि कऽ। नहि, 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 यौ भौजी, मुँह सम्हारि कऽ तऽ की यहाँ कथा बात। कहैया? केहन छियै ये? कचरी खा लेलियै? अहाँ चुप हो आ जाउ। पाइ नहि दै छियै। अहाँ नहि बुझबै हमरा दुनूके रिश्ता। ओ, अहाँके नहि बियाह में जे बुझबै। गीत गौने रही, अहाँ कहलियै भौजी 500 सुपारी देब, अहाँके पैसा देब, एको गो 500 सुपारी अहाँ देलियै? आँय? तोरी बहिनी, आँय? यार रिश्ता निभाबै ला एला हन, बिजनेस में कोनो रिश्ता निभाबै वएह छी। 500 सुपारी में हमरा गेल पाइ अहाँके कचरी आ खचरी। नहीं, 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 नहीं। साला के पहिले रुक जाओ, सिलेंडर बंद कर। अब काल्हि जे आब ने तऽ पैसा देब, चलै छी, बाय। आय, आय, आय। की? लटकी मौगी नहीं तऽ पहिले पैसा। जा। पैसा ला, हम नहीं एहिमे रिश्ता निभाबै छी, बिजनेस में रिश्ता। अरे हम सर्वजनिक अरे घाटा रहब। लग जाएगा बाबा। दुनू कोई के एके गांव में रहे के है, अहाँ के अहूँ के सासुर हमरो सासुर दुनू कोई एके गांव में रहबे। अरे दुनिया यहाँ के सासुर रहे नहीं रहे, लेकिन हमर तऽ या सासुर। अहाँ पैसा हमरा दऽ दिअ। ये भौजी, देखियौ हम हम की तऽ जनै छियै छी। केहन छी अहाँ? बड़ा मुसीबत में हम ई सब्जी के दुकान छी खोला। अहाँके यौ। अरे, सरोजनी छी हम। बुझलियै सब। हमरा से अहाँ पैसा लेबै खेला करा के। अरे सरोजनी अगर हम आनंद जे कहबै तऽ केहन केहन मर्दवा हमरा लऽ जेतै, हम देख। ओ बड़का बड़का होटल में खाना खिया के बिल नहि लेतै। अरे सरोजनी आनंदोसी वाला रिश्ता फरियाबै के हैत, घर पर अहाँ बजा लिया, ओहि ले हमरा पेंटो खोल के नंगा कऽ दिया से भसाई, हम मंजूर छी। सब लेकिन तऽ दोकानदार नंदोसी वाला रिश्ता राखब न, किया तऽ हम भैया बना लू अहाँके। चलै छी, बाय बाय। बाय बाय। नंदोसी जी। हे मौगी, हे। ये पाहुन। अरे तोर यौ, बहिन। ई मौगी बड़ खराब है, जकरे खा ले है तकरा पाइ नहि दै है। अरे आओ बाय। हाँ, बुझियौ जेठ साउस जी। हम्म। अब आहे कहियौ, आय ई मौगी गोबर गोबर 4 गो कचरी खा लेलक आ पैसा नहि देलक आ चलि गेल। आय कहलहुँ एना मे हमर केना धंधा चलत? सुनू ना। की बात? जा रहल छी हम। गए क्या मोटकी गए गारो थ्री गए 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 सैया दाई बेटवा दाई निम जानी दोथिया गाय उतान कऽ के तू चल देले, खा लेला गुबुर गुबुर आ चल देले। आय बुझक त इहो जे आयल जेठ साउस कह कह के, जेठ साउस कह कह के खा लेला गुबुर गुबुर आ चल चल गेल। आय अतुका लोक के नीक नहि हेतै आ भोग भऽ जेतै, कुछ भी भऽ जेतै हमर कचरी खेलकै से। आय बेटवा दाई सैया दाई सब जीजाजी दी जमा के दी जमा नहि बुझै। जीजाजी कैला गाड़ी पड़ै जरल पर छियै? नमक छड़कै ले। आय की बात? तैया के तैया यौ जीजाजी, अहाँ के कचरी के नाम तऽ हम बड़ा सुनलियै। खबरदार खबरदार, जे हमर खेतै कचरी उ छौरी भऽ जेतै खचरी, बुझलहुँ कि नहि? यौ जीजाजी, एक नंबर के एते यहाँ किया सब अथी। गरमायल छियै? बैठू बैठू बैठू, ए लिया। हाँ, हमरा की देब अहाँ पीढ़िया बैठे ला? हमरे पीढ़िया हमरे दै छी उनटा के बैठे ला। यौ जीजाजी, एगो बात कहू? की? अहाँ के कन्या जे है हाँ। उ हमर गहरा सहेली छै। गहरा सहेली? हाँ, हम दुनू को एके गो स्कूल में पढ़े छलियै हँ। अच्छा। आ एके साथ रहै छलियै। हाँ। वएह कहलकै, हम पुछलियै से जीजाजी कतऽ गेल गे? एगो बात कहू? हाँ। हम अपना बहू के तऽ चुम्मा लऽ लै छियै गाल में, एगो चुम्मा अहाँ देबै? यौ जीजाजी, कैसन बात कहै छियै? आ तऽ दीदी सब पुछले गई माने दोस्तीनी से। हाँ। तऽ की कहै छै गई, कचरी बेचे गे है। हम कहलियै कतऽ गे? तऽ बड़ कचरी एते बिकाइ छै, एते सुन्दर लोग जी खाय में। हम एते बात सुनि कऽ हमहूँ कनि दौड़ कऽ जाइ छी, कनिका जीजाजी के हाथके कचरी खा लेबै। जल्दी जल्दी छानि जे पाइ लऽ के एलहुँ ना? देखी पाइ लऽ के अहाँ एलहुँ। पाइ के टेंशन किया लै छियै? नहि, उएह कहि देलहुँ, पाइ लऽ के आयल छी तऽ कोइ बात नहि। पाइ लऽ के नहि तऽ बगैर पाइए के हाँ, बा। तब तऽ खिया देब हाँ? अहाँके। तऽ जल्दी जल्दी छानिए। छानबै की, हैया राखल है कन, खिया दै छी अहाँके। हाय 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 तोरी बहिन, हाय हाय के छा गई ओ तोरी बाय, क्या है ये, क्या है? देख जा, हाय लोहिया धीपल है या त। हाय के छा? मैं हूँ गुलाबो बाई। गुलाब बाई? तोरी बहिनी त गुलाब गाछ में रहबे ना, गुलाब फूल जका खिलल रहबे। आय, आ त की करे ले अइला बाप के हुआ त ले ले। इहा गांव के छियै। हां, इहा गांव के। जे हम साल लगाब, साल प्लस साला। साइर प्लस साला? हाँ। रहबै साइरो लगबै आ सालो लगबै? हाँ। मारबै। 2 इन 1 छियै। आय 2 इन 1 छियै, 2 इन 1। 2 इन 1? हाँ। बुझल, मतलब मर्दानो छियै मौगियनियो छियै? हाँ। अरे तोरी बहिन। यौ जीजाजी। हे रो भाई, हाय ई कोन चाल, ई कोन चाल, ई कोन चाल? अहाँ थारी में हाथ दऽ देलियै, ई कोन चाल, ई कोन चाल? हाँ? खबरदार, फिर फिर हाय ई कोन चाल? अहाँ जे बिना पूछल थारी में हाथ दऽ देलियै, कहाँ कतऽ से या लेबै नहि या लेबै, झाड़ा फिर के अहाँ हाथ मटिए नहि अबै कि नहि मटिए नहि अबै? बाथरूम से निकलले दौड़ते हम कचरी के चक्कर में आ बुझक गेलियै। बुझक तऽ लोक खेतै, एना में लोको नहि खेतै कोइ। हाँ? एना चालि छी झाड़ा करब तऽ सोझे हम टपियो नहि देब अहाँ दोकान पर। हम लेम 50 रुपया के, जल्दी निकालू ना। हाँ, 50 रुपया के। हाँ। चलू चलू, हैया छनाइ दे। हाय महकै हो भाई, के छाड़बै? हे जरले जरले जीजाजी। देखा अकरा चक्कर में रहि गेलियै, जरि गेलै ना, जरि गेलै ना। हे सोझे छोलनी धिपियाले हम लोल परसाइ देब। पैसा निकाल पहिले, पैसा निकाल तब ये छान। देबै ना पैसा, पूरा पैसा देबै। लाओ लाओ पैसा लाओ, एगो खेलिए ओहि के पैसा पहिले लाओ। दादा, हम अहाँके पूरा पैसा देब। पूरा पैसा देबै तऽ हम कहाँ कहै छी हमरा कमे पैसा दिअ? हाँ हाँ। ये अहाँ पैसा दियौ तऽ दियौ अहाँ फेर लऽ दिअ लेब। ना जीजा। ये ई कोन चालि लूबर वाला? आँय लुहे वाला कोन चालि? अहाँ रखलहुँ फेर अहाँ छानल हम उठा कऽ लऽ लेलहुँ। यौ मेहमान जी। के छी? हम छी, हमरा नहि चिन्है छियै? ना, अखन हम ककरो कहलियै हमरो कचरी दिया तऽ दिया तऽ कचरी हमरो। देखियौ ओतुका लोक के हम गारि देबै तऽ यहाँ सब कहबै गारि दै है। देखियौ ससुरारि में आके कचरी के दुकान खोललिए हन। हाँ। तऽ सबके खुएबै ना? हाँ? अरे कथी के साथी में हम खुआइए? अतुका लोक के हम गारि देबै कि नहि गारि देबै? गारि कथी के देबै? आ यौ फ्री कचरी के खियाबै तऽ पाइ लेबै ना? अरे तऽ पाइ देतै तब ना। हाँ तऽ पाइ मिलत यहाँ के। अतुका लोक सब पाइए दै लए नहि चाहै। गरम गरम बनाउ। ओ हाय देख, देखै छियै, देखै छियै। एना कहूँ लोक भेलै। तू मौगी बन के ठकि रहल छी, यानी मेहमान के उल्लू बना रहल छी ने? एकदम उल्लू बनाबै छियै दिना। मेहमान पोल्हा गेलै हन, पोल्हा पोल्हा खा लेबै तऽ मुँह दिखा के भागि जेबै। पहिले खा ले भरि पेट, तकर बाद खा के निकलि जाओ सब आदमी। एकदम। एको रुपया नहि देबै। अतुका लोक सबके लाज शरम नहि छै, बुझलियै? गोरका देख, है बाप रे, हे हे हे, केना करै यौ? है मेहमान की करबै, अहाँके साली हैत ने? हाँ। अकर चीज सब तऽ नहि कटल है। कथी? ई चीज कटो है, छक्का है यौ। नहि यौ, लड़की है। लड़की है? हाँ। तऽ मतलब ओ सब है ना? सब कुछ है, जे लड़की के है से है का। ओ, नहि, हमरा भऽ जाइ है। यौ जी, लड़की देखियौ। बतियाइ छै, कथी हाल निकालियौ ने। है, निकालै छियै। यहाँ अटके रहलहुँ कि नहि रहलहुँ? गरम गरम निकालू। धक धक करने। है, आ तो नहि धक धक। लाओ एनी, लाओ एनी, लाओ लाओ एनी यौ पाहुन, जा देखे देखे। जा, ओ बा, अहाँ सब पहिले उठ। है। है है, कथी छै? फिर के छियै यौ? फिर के छियै? है, के छियै, के छी? अरे तोरी बहिनी, है, ई तऽ मर्दामा है। हले हले बना दै छी। गैस धनका, गैस धनका, गैस धनका ना, गैस धनका, गैस धनका। दूर बे, तोरा से गैसो नहीं धनकै हौ। नहि धनकै ना। खोल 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 खोल, मसी धर, मसी धर। जल्दी कर ना हो। जल्दी कर, जल्दी कर, तब तक हेल हेल छानि लेबै बस। खाते भाग जा, एको रुपया लेके नहीं गेल। कचरे से गमक कर देबै। ए, मजकुआ लगतै तऽ ओकरा पाइ कथी कर देबै कन? आ गाँव के मजकुआ के दमाद पाइ है। लगाव के दमाद है कन। हम की बस तऽ गायरे देतै तऽ कथी भइतै? बता, हम की कहलियै? की? तोरा सहे तोरा घर के सहेली छियै जिगरी। बुझी। अब तो घर के 50 रुपया के लेवे लिए। कोन गरमा गरम खाली। जल्दी छानो ना। गरमा गरम बन ताकि खा के चुपचाप निकलि जाए। पाइ थोड़ी देबै पैसा, एको गो रुपैआ नहि देबै। खाली देखत रही है, आबू ने। हाँ। जब तक एतै एतै तब तक जे है खा के एकदम पचा देबै। हाँ। पचा देबै खा के की। दूर कौन को कौन को झड़क के, कोई बात नहीं, टेस्ट कर रहा है। टेस्ट कर है। हम्म। अतुका लोक सबके लाज शरम नहि होइ छै। गारि दै छियै तऽ कहै के गारि दै छी जल्दी बाप रे। जल्दी रख ना। एना कहू परेशानी। अरे तोरी बहिनी, देख, हम 2 मिनट ले ओन्ने की गेलहुँ ओकरा पाछे, अहाँ सब अपने मने छान। योगी दा, केकरा से पुछली? मदद करै छी। है, हेल्प मदद करै केना छी। के छी? हल हल छानि दै छी। अगर अहाँके सब हाँ, जब हाँ, कत हाँ। लेत तऽ हैं, अगर अहाँके सब के लेत छी तऽ रे छान आयु? के छी छान? हमरा नहि चिन्है छियै? है, बाप दुनिया रे। यहाँ कोई रहू। अहाँके अपना जे घर में रहू। ससुर है, ओकर ससुर के भाई के बेटा हम ही ना छियै। पितिया सास के बेटा छी हम। हाँ। पितिया सास के बेटा यहाँ छियै? हाँ, हम ही ना छियै। ओ। अहाँके मदद करे ला हमरा भेजलक हन। नाक पकड़ के जे मरबा पर लगल छलियै। देखियौ देखियौ, तोलिया जे पकड़े छलियै। फेर ई बुझियौ। घुमेने रही, हम ही ना रहियै। बिसरि जाइ छी अहाँ पाहुन तुरन्ते, लेकिन नहि। देखियौ तऽ अब आए कहियो अतुका लोक सबके की करियै हम? एना जे लुजि लुजि के लऽ के चलि जेतै, हमरा तऽ ससुर गाइरे नहि देत यौ। ए, गैर कथी लए देतै? एहिमे मदद उतार हम दो, सब सीख ओहन आदमी नहि छियै। हम सब खायब तऽ पाइ देब। हाँ। पाइ देबै ना? हाँ, पाइ देब, आ नहि तऽ मदद करै छी, मदद कऽ देब की। हाँ। तऽ देखियौ, अहें कहियो कहै एक नहि। पथिया एहिमे मुरही रखा छै। ना हो, जरै छै। कैम रुकना, छन कारा से होतै तब ने। हम कच्चे कड़ाही उतारि से उतारने जाइ छलहुँ कचरी चौक पर, आ बिका बिका गेल, आ 1 रुपैआ के बहिनी नहि देल। बंद कर, बंद कर, गैस के बंद कर। अब कहियौ, ला, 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 ला। एना पूंजी अथिए नहि हेतै यौ, धंधा चौपटे नहि भऽ जायत? हाँ। जब पूंजिए नहि ऊपर हेतै तऽ धंधा चौपट हेतै कि नहि? अहें सब खा ना दूगो। हटू, लाउ, कए गो लेबै? रुकू ना, रुकू ना, रुकू ना। दऽ दै छी। रुकू ना, अहाँ छोड़ू। हे, ए, अपने रुकू। से। देखियौ केहन अरे केहन लोक अहाँ सब। पाइ लेबै ने, रुकू ना, पाइ रुकू ना। अहाँके पाइ देब ना। देखियौ आकर अहाँ तऽ आबे कचरियो में दियौ ना, दियौ ना। हम एते छी, जायब ने कतौ, एते छी। अहाँ कचरी दियौ ने। ठीक छै, एकर कथी छिपे लऽ के भागि चलै छी आ दुनू आदमी कतौ कोना मे नुका के सबटा खा लेब। लोक के बताउ, क्या गो लेलिए? अरे तोरी बहिनी, बुझा का रो भाई, थारी साइते लोक भाग गेलै। आय, ई केमार लोक भाग गेलै, केमार घुसि गेलै? हे भगवान, बुझ, अतुका लोक सब हमरा बुझाया कचरी मुरही के दोकान नहि चलै देत, नहि चलै देत। आय, क्यान क्यान लोग सब आ गेलै या तू काम नमहान यौ यौ नमहान। अरे भाई, हमर कते के ससुरो जी बिक्री चलि गेलै। भेल? की जवाब देबै? पूछि रहलै कते के बिक्री भेल। किया परेशान छी यौ? कथी के अथी परेशान छी? कते के बिक्री भेल? बजबो न करै छी। बाबूजी। हाँ। बाबूजी, बिक्री भऽ गेलै ने, सब बिक्री भऽ गेलै। ई एक टोपिया मसाला बनेने छलियै कचरी के, सबटा सधा देलियै। तऽ पाइ देखाउ ने, कते के बिक्री भेल से। पाइ? पाइ कहाँ है? पाइ नहीं है। पाइ नहि छै तऽ तब केना हम बुझबै बिक्री भेलै से? सब चीज देखै छी, खालियो भऽ गेलै। इहो कते भरल छै सेहो खाली, आ पाइ कतऽ भेल? सब मंगनिया में खा के लऽ के चलि गेल। हम ककरा की कहियै यार? इहे अपना अहाँके हम कहै छलहुँ, एहन हमर गाँव छै आ अहाँ बुझलबै जे सब चीजमे अहें बुझै छियै। नहि विश्वास होइ छै है। तऽ देखती, एक चान जब बिक्री भेलै, सबटा खाता में लिखायल छै, सबटा खाता में। ई देखथिन, दू दू तीन तीन पन्ना खाता बनल छै। अब हम केकरा गै की कहियै? सिमरी भए, तू अपन गाँव जो, तू बुरा दे हमरा पूंजी के जो। हमरा कथी गारि दै छथिन? किया लगा देली सिमरी भए? हम निकल आ, देख देख, इएह दुआरे तो पाइ देलियौ। बात बात बात। अरे भाई, बुझा ससुर जी हमरा गारि केना देलकै, देखलक आँय? बाप रे बाप, एहन हम देखलहुँ नमहान के देलहुँ पूंजी 5000 रुपैआ आ सब बुरा देलक हन। इहो हेबाक चाही। लोक भाई दै छै विश्वास पर से बच्चा उन्नत करत आ कथी लए उन्नत करत, आ सब बुरा देलक हन। देखलियै दर्शक बंधु, एखुनका युगमे लोक नमहान के दै छै आगे बढ़ै लए, विकास करै लए, आ से हमरा धसा देलक पूंजीके। आब कथी पर हम दिए नमहान सबके पाइ? ई हेबाक चाही। लोक देखबै उन्नत करै लए, कतहु ओकरा रोजगार नहि लागै छलै तऽ हम देलियै ओकरा पूंजी कचिया मुरहीके, आ एतऽ के सब चीज बेचके आ से बुरा देलकै उधारी दऽ के। ओकरा हम मना केने छलहुँ आ से नहि मानलक, आ से उधारी दऽ के टोटल बुरा देलक।